नमस्कार, जय मिथिला। सुबह सुबह एगो दुखद खबर मिलल। हमर घरके बगलमे छथि पड़ोसी स्वर्गीय श्रीकान्त कामत, हुनकर परिवार एतऽ रहै छथिन आओर रातिमे शॉर्ट सर्किटके वजहसँ शॉर्ट सर्किटके वजहसँ आगि लागि गेल। ई तार देखैत हेबै खींचल गेल यऽ, लेकिन ई जाँचके विषय छै कि शॉर्ट सर्किटसँ लागल गेल हँ या लगायल गेल हँ। आउ किछु अन्दरके दृश्य देखा रहल छी, फेर एहि पर मे बात करब। नहि गिरेने हेथिन। गिरेलकै? गिरेलकै, आगि सौंसे धेने जाइ छलै, पानि धारलकै, बाल्टीन के बाल्टीन पानि उझिलने जाइ। अहाँ सुतले हेबै, सुतल सुतल हेबै आ नहि बच। हम छलियै एहि कोठलीमे, ओ दुनू माझी छलै एहि कोठलीमे, दू कोठली छलै ने ई। बाप, शॉर्ट सर्किट, बिजली शॉर्ट सर्किट भेल हेतै। हँ, बिजलीसँ धऽ लेलकै। ई जाँचके विषय छै कि लगायल गेलै हँ या से सहीमे शॉर्ट सर्किट से भेलै हँ, किया तऽ आइ काल्हि गाँव घरमे जे छै से बड़े उपद्रव चलि रहल छै। आओर सुनबामे आयल हुनकर दुकानके जे छै से तोड़ैके कोशिश कयल गेलै, लेकिन अन्दरसँ मजबूत छलै आओर लागल छलै तऽ नहि टूटलै। तऽ हमरा इहो भऽ सकैए कि लगायलो गेल जा सकैए। फिलहाल ई मायने नहि रखै छै, फिलहाल ई मायने रखै छै कि बहुत गलत भेलै, किया तऽ ककरो झोपड़ीमे रहनाइ महसूस करियौ तऽ। लेकिन भगवानके कृपा रहलै कि किनको कोनो चीजके आहत नुकसान नहि भेलनि। हँ, घरमे सामान छलनि, घरमे हर चीज रहै छै, अपन ख्वाहिश पूरा रहै छै। आओर देखियौ केना जललै हँ। लेकिन ग्रामीणके हम दिलसँ बहुत बहुत धन्यवाद दै छियनि कि सर, जते आदमी जागल छलहुँ आ जे जगलहुँ ओहि टाइममे, सुनबामे आयल हँ कि जे लेडीजसँ लऽ के, बच्चासँ लऽ के, जेंट्ससँ लऽ के सब अपन अपन योगदान देलखिन आओर ई घर फिलहाल गिर पड़ल यऽ। आओर हम बहुत दुखी छी, आओर एहि दुआरे दुखी छी कि ककरो झोपड़ी गिरै छै ने तऽ बहुत बुरा लगै छै। देखैत हेबै कपड़ा सब छै आओर सुतल टाइम छलै। एहिमे दू कोठली छलै आ दुनू कोठलीमे परिवार सुतल छलखिन, लेकिन बाल बाल बचि गेलथि। हम खास करके रिक्वेस्ट करब अहाँके एहि वीडियोके माध्यमसँ श्री मिस्टर नीतीश मिश्रा सर से कि सर, यदि वीडियोके माध्यमसँ अहाँ तक पहुँचे तऽ जरूर एहि परिवारके एखन मददके जरूरत छै, मदद कयल जाय। मुखिया जी आयले छलथि, प्रेजेंट छलथि आओर ओतऽ हुनको कहलियनि हँ। प्रमुख साहब झंझारपुरमे हुनको फोन गेलनि हँ कि एखन हिनकर तुरन्तमे आवश्यक छै एगो घरके, किया तऽ फिलहाल ओ कतऽ रहतथि कोनो ठीक नहि छै। देखियौ, आउ मुखिया जी से सब किछु किछु रहै बातचीत छै है। लेकिन इंक्वायरी कथी के होइ छै से बता दै छी। इंक्वायरी होइ छै कि जान से लगाया गया है कि खुद से आपदा में लगा। आपदा मने की भेलै? अप्रत्याशित, भगवानक देन, भूकंप, अगिलग्गी, बहुत रंग के चीज रहै छै ने आपदा में। तऽ एक एहि आपदे वला मे हेतै ने ई? आपदे वाला मे नहि तऽ। हँ, ई आपदे वला मे तऽ ई लगा देलकै। कोइ लगा। नहि, आ ये तार देखै छी, इएह तार कटले है, इएह ओ बोल भाइजी, हम खमा से घिचलियै तार से। तार। अरे भाई, तार घिचल गेल छै यौ। अच्छा, तार घिचल गेल छै रातिमे। पूरा ताकत से तार घिचलियै तकर बाद टूटले ओ। लगै ने तोर सब गुलगुल्ला मारै छै तेनाही लोग। आरो बुझलियै, आगि के धरना मारि से ओ लाश जकाँ मारे। एकर जांच जे करतै कर्मचारी आबि कऽ, एकरे जांच करतै कि जैन से लगायल गेल छै कि अपने मने लागल छै। साइट पर तऽ ई छैहे, फोटो तोटो लैए। हँ, लए ले। त्वरित आवेदन एकर अंचल मे दहक जाके एहि पंचायत के जे कर्मचारी हेतै तकरे मोटा मोटी जांच भेटतै। अच्छा। या सी I के सेहो जांच दै छै अंचल आ निरीक्षक। मुखिया जी अपना तरफ से की करथिन? मुखिया जी के एहिमे किछु नहि छै। कोनो रोल जांच नहि। फॉर्मेट एतै तऽ मुखिया जी दस्तखत करथिन। अच्छा। मुखिया तुखिया के मे छोड़ू ने, ई छियै, अहाँ ओतऽ दरखास्त दियौ। अंचल के छियै ई। अंचल मे छै अहाँके, यदि साइन पाइन हेतै से अहाँ कऽ देबै हँ, जे अहाँके अनुशंसा हिसाब अहाँके से मांगत ने तऽ अहाँ अनुशंसा मुखिया के, सरपंच अनुशंसा लगतै। हँ, से सब कऽ दियौ। आओर इम्हर जे छै से कनि अहाँ सब देखते हेबै एहिमे सरपञ्च, मुखिया सब छथि आओर अफसरो ग्रेडके एगो हमर चाचा जी छथि, जेकि ओहो अपन सुझाव देलखिन हँ। आओर खास करके हम रैयाम गाँवके छी आओर रैयाम गाँवके ई परिवार स्वर्गीय श्रीकान्त कामत जीके परिवार छनि आओर हिनका बहुत दिक्कत आओर बहुत अर्जेंटमे हिनका घरके रिक्वायरमेंट छै। तऽ हम जतेक संगठन छै, जतेक अहाँके अफसर ग्रेडके छथि, आपदामे जे किछु हिनका मदति होइ से हम उन सभी अधिकारी से रिक्वेस्ट करब वीडियोके माध्यमसँ कि हिनका जरूरत छै आओर जल्दी रिक्वायरमेन्ट छै। तऽ हम प्रमुखो जीसँ बात केलियै, मिस्टर नीतीश मिश्रा सर, मुख्यमंत्री नीतीश कुमार, खास करके जे अफसर ग्रेड छी, जे दायित्व यऽ जिनकर, ओ आबि कऽ ई सर्वे करू, हिनकर पूरा जाँच करू आओर हिनका जे मुआवजा छै से जल्दी दियौ, किया तऽ हिनका दिक्कत छै घरके। आओर आउ किछु वीडियोके साथ छोड़ि रहल छी आओर अन्दर तकके पूरा देखा रहल छी कि सुतल टाइम छलै, बाल बाल बचलै। किछु दिन पहिले हिनका गायो छलनि आओर नसीब जहन खराब होइ छै तऽ की कहू, मुँह फँसि गेल छलै लोटामे आओर हुनका मृत्यु मृत्यु भऽ गेल छलै ओहि गायके आइसँ 4-5 महीना पहिले। आओर आइ एगो आओर दुखद खबर हिनकर। तऽ भगवान की कहब, लेकिन बस एतबे कहब कि जते नेता छी, खास करके आइ काल्हि अयबे करब वोट लै लए, तऽ हमरा ई लगैए कि कोनो बेसहाराके सहारा देबै तऽ सब गाँव घर सबके खुशी हेतै। तऽ ताहि दुआरे हर एक नेताके हम कहऽ चाहै छी आओर खास करके हम जे छै से उन सभी से रिक्वेस्ट करऽ चाही कि जते जल्दी होइ बना।